वास्तविकता छै ई झुलनी एहन चीजे होइत छै, नीक नीक लोकके घर छोड़ा दै छै। और हमहूँ सब ओना झूठे कन्याके बदनाम नहि करबै, हमसब एखन विवाहसँ पहिने दिल्ली चलि गेल छलहुँ और विवाह भेलाके बाद तैयो दिल्लीएमे छी। लेकिन देखियौ, बियाहके स्थितिए जे छै ने, ओ तीन टा छै। हिन्दीमे विवाह, मैथिलीमे बियाह, अंग्रेजीमे मैरिज, ई तीन टा छै। ई तीन टा चीजके बड़ महत्व होइ छै बियाहमे। जेना अपने पुरुष और स्त्री के रूप सेहो तीन तीन टा बाँटि सकै छियै। नारी और पुरुष दुनू के तीन तीन पार्ट में बांटियो। पुरुष विवाह से पहिने नाथ, विवाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखन बाल बच्चा भेल तऽ अनाथ। एक गिलास पानि मांगि कऽ देख लियौ। ये सुनै छी, एक गिलास पानि लेने आओ। उम्हरे से छोलनी करछुल फेंकते दिए, एकरा बालो बच्चा के गुमूत कऽ दिए, एकरा बापो माय के ठुसा दिए, एकरो हुरा दिए। बाप जेना हमर जोन कीन कऽ दऽ गेलै। घरवाला कहलक, रह दियौ, प्यास खत्म भऽ गेलै। हाय रे घरवाली। तऽ तें ई पुरुष के तीन टा रूप, नारी सेहो तीन रूप में। विवाह से पहिने चंद्रमुखी, विवाह भऽ गेल तऽ सूरजमुखी, आ जखन बाल बच्चा भेल तऽ ज्वालामुखी। जी, ई नारीके सेहो तीन टा रूप छै सरकार। हम तऽ अपने झेल रहल छी घरमे। हम कनियाके जे बियाह भेल रहै तऽ पुछलियै जे आइये गाम पर रहबै कि दिल्ली? तऽ हमरा कहलथि कि जे जँ मायके फोटो पर माला चढ़ल हुए तब तऽ गाम पर राखू, नहि तऽ कथी लए जीविते मायके खेबै। हम ओहि दिन बुझि गेलियै जे कनिया नहि, सिंघनिया लऽ जा रहल छी हम। हो लऽ कऽ कनियाके दिल्ली चलि गेलहुँ। दिल्ली गेलहुँ तऽ 5-7 दिनके बाद एकटा कार्ड एलै हमर विद्यार्थीके बियाहके। हमरा एलहुँ तऽ साँझमे हमरा कहै छथि कि जे एकटा कार्ड आयल यऽ। हम कहलियै, कथीके छै? तऽ बियाह। हम कहलियै, अच्छा, कोनो बात नहि, कहियाके छै? तऽ फल्लाँ डेटके। हम कहलियै, ठीक छै, दुनू प्राणी चलब। एखन नया बियाह भेलैए, लोकके देखै छियै कनिया सङ्गे जाइ छलै, हमरो मोन होइ छलै। आब तऽ हमरा अपने यऽ, आब अपन कनियाके लऽ कऽ जायब। बड़ बेस, हमरा कहलकै यौ तऽ लेकिन पार्टीमे लोक जाइ छै, हम तऽ सब दिन गाम घरमे रहलियै, एहिठाम लोक बातचीत कोना करै छै? हमे दुबे हिंदी अंग्रेजी फेंट कऽ बतियाइ छै, आओर कोनो बड़का गप नहि छै। हमरा कहलै, तऽ हम केना बजबै? हम कहलियै, किछो नहि, अहाँ हमरा हसबैंड कहब, हम अहाँके वाइफ कहब, एहिमे काम चलि जेतै। कहलखिन कि अच्छा, कोनो बात नहि, ठीक छै। हौ बाबू, दुनू प्राणी गेलियै बियाह वाला है मंडपमे। जखने घुसलियै पंडालमे, उम्हर से हमर दू चारि टा फैन एलखिन, आहा राधे भैया, प्रणाम प्रणाम। ई के छै? हम कहलियै, हिनके पूछि लियौ। हमरा कनिया के कहै छै, प्रणाम प्रणाम, ये कौन है आपके? हमर कनिया चढ़ के कहै छै, ये हमारे हैंड पंप हैं। हम कहे, जो दवाई तऽ रिएक्शन कऽ गेलै। हम एकरा हसबैंड सिखलियै तऽ हमरा हैंड पंप बना देलक। हम पुछलियै, दोस्त हमर, सुनू, की भेल, मुँह किया लटकि गेल? तऽ यौ, के छथि अहाँके? कहै छथि, हमर हैंड पंप। हम कहलियै, ठीक कहलथि, हम हिनकर हैंड पंप छी, ई हमर पाइप छथि आ गाम पर में फिल्टर सब टहलै छै। कनेक आगू बढ़लियै तऽ डीजे जैक लागल, सब अपना अपना कनिया संगे नचै में बिजी। हमरा रहे रहे केहनी लऽ कऽ हे केओ देखतै तऽ कहतै, राधे भाईके कन्या तऽ केहनी एठने छलै। हमरा कहियो, अहाँके केनियो सेहनता नहि होइए? हम कहलियै, कथीके सेहनता? हैंड पंप तऽ बनाइए देलियै, आब कतहु धसेबो करब की? तऽ नहि नहि, देखियौ ने, सब अपना अपना कनियाके कोना डाँड़मे हाथ दऽ कऽ नोचै छै। हम कहलियै, बिल्कुल ठीक, यही सबके कनियाके डाँड़ छै तऽ पकड़ि कऽ नोचै छै। हम अहाँके ग्राम पकड़ि कऽ कोना नाचब, से हमरा कनि कहि दिअ बाबू। आहा, अमिताभ बच्चन के पूछने रहे पत्रकार, आप इतने लंबे, आपकी पत्नी इतनी छोटी, क्या सोच के आपने शादी की? अमिताभ बच्चन मुस्कुराइत जवाब देने रहथिन पत्रकार सबके, रहने दीजिए, मुसीबत जितना छोटा रहे अच्छी बात है। जी, तऽ अंग्रेजी में वाइफ कहल जाइ छै सरकार। वाइफ के मतलब होइ छै without information fighting every time. ई घरवाली के परिभाषा छै। हमरा जे कनिया आयल तऽ हमर कनियाके साइज कनि, हँ, इएह साइज छै, छोट छै, हँ, छोट छै। हम जब हम निकली तऽ हमर सबके, राधे के, राधे के तऽ भुटिया कनिया भेलै, राधे के तऽ भुटिया कनिया रे, पासपोर्ट साइज फोटो छै। कोनो फार्म पर में पासपोर्टे साइज फोटो सटाइ छै तऽ ओ फार्म पास होइ छै। हम आइ तक फुल साइज फोटो सटाइत नहि देखलियै कतहु। अहाँ सबके सटायल हुए फार्म पर में? हम तऽ मैट्रिक, इंटर, बी ए के बी एस सी केलहुँ, हमरा नहि कतहु फुल साइजके जरूरत पड़ल, पासपोर्टे चिपकलै। लेकिन गाममे जे सब मजाक उड़बै तऽ बाबा हमर बियाह करेने रहथिन, बाबाके कहियनि, बाबा इएह 5.5 फुट के पोता के लेल 3 फुटिया पुतोह गाम में सब मजाक उड़बैया। बाबा कहथिन चुप रह, अहिना ओकरा सबके लगै छै। हम अपना दलान पर में कहियो बड़का कुल्हा वाला बरद देखलहक? सब दिन सिरहा हाट से छोटकी खुर वाला कीन कऽ अनै छलहुँ। आ 40-40 बोरा टायर गाड़ी पर में धान के बोरी लोड कऽ दिए तऽ केहनो हुच्ची में खींच दै छलै। शांत रह, छोट खुर के छौ, निके हेतऽ। बड़ बढ़िया सरकार, ठीक बात, वृथा न होई देव ऋषि वाणी। बाबा बिल्कुल सत्य कहलखिन। 2004 में हमर बियाह, 2006 में बड़की बेटी, 2009 में छोटकी बेटी, 2014 के दुर्गा पूजा के अष्टमी के राति जखन जौआ बेटा भेलै, सबसे पहिने हमर बबे फोन केलखिन हमरा, राधे कहै छलियह देखलहक छोट खुर के माल कते मजबूत निकलल। हकीकत कहै छै, एक बेर हमर दुनू बेटा के लेल आशीर्वाद स्वरूप थपड़ी बजा दियौ सब गोटे मिलकर। हाँ, लेकिन आब गाम में जम्हर निकली तम्हर छौड़ा सब कहे राधे जौआ केना भेलो रे, राधे अहाँके जौआ केना भेल, अहो केना जौआ भेल। कहे हम चलि गेलियै, नहि अहू ने अहाँ कोनो लगेने हेबै इली मगर बकलेल सब। ए भगवती के कृपा देलखिन ओ तऽ नहीं नहीं, हे राधे भैया अहाँ छुपबै छियै नुकबै छियै। हम कहलियै हाँ हमर कनिया जौआ जुड़वा सिनेमा देखलकै तैं जौआ भेलै। की कहू तऽ एकटा कहैया हमरा तऽ भैया 3टा भेलै। हम कहलियै कनिया रखने छै कि बकरी? 3टा मनुक्खो के पाहो। हम कहलियै तोहर कनिया जरूर 3 इडियट देखने हेतै तैं 3टा भेलौ। तेसर जे रहै ओ भागऽ लगलै, ओकरा पकड़लहुँ, आँगी पकड़ि कऽ रोकलहुँ, तू कतऽ तऽ जाइ छी गाम पर टीवी बंद कर। हम कहलियै से किया? तऽ हमर कनिया आब तक 56 देखलहुँ, हम जल्दी बंद कर नहीं तऽ भरि घर धिया पुता नजर एतौ। हो तऽ ई बियाह आ हा हा हा, एकर हम की कहलहुँ, विवाह बियाह आ मैरिज 3टा अवस्था छै सरकार। बियाह मैथिली में, विवाह हिंदी में, मैरिज अंग्रेजी में। जहिया बियाह होइ छै तहिया हिंदी वाला होइ छै विवाह, माने बी हटा दियौ की भेलै वाह वाह। जहिया हँ नहियो एकरा नोत देने रहबै सेहो बरियाती जाइ लेल तैयार रहत। ई विवाह, ई विवाह होइ छै। आ तकरा बाद जखन बियाह भऽ जाइ छै, विवाह भऽ जाइ छै, 2 4 5 साल होइ छै, तब ओ विवाह जे छै से मैथिलीमे आबि जाइ छै बियाह। बी हटा दियौ की बचलै आह आह जी। आ तकरा बाद बुढ़ापामे मैरिज। मैरिज के मतलब जनै छियै? संधि विच्छेद करियौ मैरिज के, मरि एज, जाहिमे अहाँके एज मरि जाय ओकरा नाम छै मैरिज। जिनका भेल हेतनि ओ तऽ खुशहाल हेता, लेकिन जिनका नहि भेल हेतनि ओ सोचैत हेथिन सार अपन घर बसा कऽ हमरा कहैया जे नहि करै लए। लेकिन हो बौआ, हमसब तऽ भुक्त भोगी छी, तैं जे गलती हम कऽ चुकल छी आबऽवला जेनरेशनके कहै छी ओ गलती नहि करू। लेकिन बाबा बैजनाथ अहाँ सबके जते कुमार छी भगवतीके कहै छियनि हमरे सनक सिंघिनिया कनिया भेटए जे अहाँ सब अगिला के सलाह देबै जे बियाह नहि करू। हँ किया बड़ा घर अहाँ लेकिन हमरो से बेसी अनुभवी बुझा रहल छी। घर घर में तऽ एके रंग हाल छै यौ सरकार। हाँ कहलकै शादी सिर्फ खर्चों की ही लेकर आएगी आंधी, गुलामी में ही जियोगे न कुछ कर पाएंगे गांधी। अरे कभी तो सीख लो अपने बड़े नेता अटल जी से, दूध बाजार का पीते रहे पर भैंस न बांधी। बहुत पैघ व्यंग छै, लेकिन जे बुझि गेलियै कहलकै बुझने वाला बुझ गया और न बुझा कोई, हसुआ के जे बच्चा हेराया सएह दूध कटुआ होई। तऽ जे बुझि गेलियै ओ तऽ बड़ा नीक छी। ओ ट्रेनमे लिखल रहै छै बेटिकट होशियार। हम एक दिन टीटी के कहलियै जे सरकार बेटिकट होशियार, तऽ जे टिकट लेलकै ओ बेवकूफ। हमरा कहलथि नहीं नहीं, ओ अलर्ट के लिए वार्निंग। तऽ गाड़ी सब पर में जे कखनो काल लिखल रहै छै, एकटा देखलियै मारुति कार के पाछा से टाटा 407 ठोकि देने रहै। ओहि मारुति कार पर में पाछा में लिखल रहे सावन को आने दो, आ जे टाटा 407 ठोकर मारने रहे ताहि पर लिखल रहे आया सावन झूम के। जो हो एहन एहन बहुते दृश्य हमरा सबके नजर आबि जाइए सड़क पर। एकटा गाड़ी पर देखलियै लिखल प्यार मत करना, आ पाछा से जे गाड़ी टक्कर मारि कऽ चढ़ि गेल रहे ओहि पर लिखल रहे प्यार किया तो डरना क्या। हो सबसे बड़का तऽ होइ छै जखन अपने जेबै दिल्ली, तऽ दिल्ली के डीटीसी के बस में दूटा चीज लिखल रहै छै। एकटा लिखल रहत यात्री अपने सामान की रक्षा स्वयं करें, आ एकटा लिखल रहै छै चलती गाड़ी में अपने शरीर का कोई अंग बाहर न निकालें। लेकिन ई हमदर्द दवाखाना वाला जे होइया, ई सार बड़ भारी खच्चर। ओ की करत, दूटा स्टिकर आनि कऽ एकटा एम्हर एकटा ओम्हर बीच में चिपका देलक, मन मीनिंगे बदलि दै छै। ओहिमे अहाँके दवाइ जे बेचै छै से तऽ बुझले हैत हमदर्द वाला कथीके दवाइ बेचै छै, नपुंसकताके। तऽ ओ लिख साइट देत, शादी के बाद यात्री अपने सामान की रक्षा स्वयं करे, आ फेर ओ बीच में साइट देलक, शादी से पहले शरीर का कोई अंग बाहर न निकाले। ई गाड़ी पर लिखल रहै छै बौआ, ई हम अपना दिस से नहि कहि रहल छी। हँ, एकटा लोहाके ट्रक जाइत रहै सरसरायल, 32 चक्का रहै कि 78 चक्का रहै कि 200 रहै। हम इंतजारमे मोटरसाइकिल लऽ कऽ भरभरा रहल छी, ओ जा खत्मे नहि होइ। सबसे अंतमे देखलियै ओहि पर लिखल छलै, भाई साहब माफ करना थोड़ा लंबा है। हँ, एहनो एहनो लोक सब होइत छै, तऽ हम एहिमे की कर। एक आदमीके पुछलियै, हॉस्पिटलमे रहै, ओकरा पुछलियै जे यौ, गाड़ी पर मे जे एक्सीडेंट भेलहुँ ऑटो से, ओहि पर कुछ लिखलो रहै? कहलकै, भैया लिखल तिखल जे रहै, लेकिन हम ओझलायले मे देखलियै, लिखल छलै फिर मिलेंगे। हम कहलियै, नहि नहि, आब ओहिमे नहि बैसब अहाँ, नहि तऽ फेर मिलत तऽ फेर कतहु पलटि देत। गाड़ी घोड़ा पर में आइ काल्हि बहुत विचित्र विचित्र। हँ, एकटा गाड़ी पर में लिखल रहे, बुरी नजर वाले तेरा मुंह काला। ओहि पर में कादो रहे पड़ल। हम कनिक लग से गेलियै पढ़ल लेल जे कोनो नीक मैटर भेट जायत। लिखल जखने ओकरा लगबै एना कऽ केलियै कि एके बेर तते कसि कऽ धुआं मारल, सौंसे मुंह हमर कारी झामरि भऽ गेल। इएह लिखने छलही, बुरी नजर वाले तेरा मुंह काला। हो तऽ होइत छै गाड़ी घोड़ा पर में जे कखनो काल स्लोगन दै छै। एखन एकटा देखै छियै, हंस मत पगली प्यार हो जाएगा। आ ऊपर एतेक जल्दी जे प्यार होइ छै तऽ सबके भऽ जेतै। नहि, एहिठाम जतेक अहाँ सबके यऽ नहि गाड़ी बनै छै। नहीं है, कोनो बात नहीं, बाबा बैजनाथ करता अगर पुरुष है तऽ बियाह भऽ जाए डायरेक्ट। आओ चलै छी। आब हमर